जे कहू सोना, लेकिन आइ मजा आ गेलै। हमरा बहुते नीक लागलै लेकिन। अहाँ के साथ में फिल्म देखे के मजा किछु और बुझाइत रहे छै की। हाँ, आ ओहि हॉल में मतलब अन्हार गुप में फिल्म देखा में आ होटल के जो पिज्जा, अरे। बाप रे बाप, कते नीक छलै पसंद। ना। गे माय, गे माय, एकर तिला शरम होइ छै निर्लज्जिया के? केना ढेदानी छोरा संगे घूमि रहल छै, क्या ने गेलिए घरो के लोग केहन है, उदाम छोड़ना है बेटी के। नेक्स्ट प्लान अपना सबके हिल पार्क छै ने, हिल पार्क जाय। होते होते चल। ओ, ई सब केना चलै है? तऽ गाँव के गाँव नहि रहल के टाउन बना देलकै। केना बुआ, कुछो देखलिए? हाँ हाँ, देखलिए। बाप रे बाप, देख के तऽ हमर चक्रिये गुम भऽ गेल। ई सब अहाँ सबके ढीली सुस्ती के कारण से होइए, बुझलिए ने? लागे छै हमर टोल में कोई मर्दे नहीं छै, एना बेटी जाति के उदाम घूमै छै छोरा संग, बड़ नीक लागैया। एना करै छी कि हम अखन तऽ जाइ छी पिंगला बुढ़बा लग आ जाकऽ कहबै जे तोहर पोती एना ना करे ह, ओकरा रोक, आ नहि तऽ ई गाँव समाज पर बहुत बड़ा असर पड़तै बादमे जाकऽ। असर पड़तै, ओकरा कहि देब जे एना एना जे करतै ने तऽ ई रवैया बेसी दिन तक नहि चलतै, अपन की कहै छै पोती के पठेतै कतौ। ठीक है, तऽ जाइ छी जाउ, अखन। जाउ, बात अखन करू। हो भाई सब, हो कोई छा 10 5 दादा हो कि सब दिन होत न एक समान। छी छी। कि हाय, चलो सब चलो दिन। कथी दै छी बुढ़ा कहि केना के दैया। भाई के छा दादा 10 20। चलू चलू, ई हम सबके घिन लागे कते के दैया। देखियौ सोना, कहियो काल गरीबक गुरबा सबके हेल्प करऽ पड़ै छै। कखन दिन केकर की होइ छै से ठेकान है। चल तऽ दुआर निकलू, छी। लिअ भाई साहब। छुआ छी केला देह में? नहि हेतै कुछो, अते कहूँ टेढ़ हेतै। के दैया। कि सब दिन होत न एक समान। हेतै सोना, बाय, टेक केयर। कते जान, लेकिन अहाँ से दूर जाके मोने नहीं करे। फोन करैत रहब किया? होते होते। टाइम टाइम पर मैसेजो करब। हेतै, अहाँ ओहि लए टेंशन नहि लिअ ने। बाय बाय, जाइ बाय छी। बाय, टेक केयर। आय बाबू, कतौ भाज उज लगेलखिन कि नहि? आब लड़का निम्ने भेलासँ की हेतै? छौड़ी कहै छै हम अखन करबे नहि करबै, तऽ ओकरो मन हेतै तब ने। बेटी जाति कहूँ कहते गार्जियन से हम बियाह करबै, से तऽ बात गार्जियन के बुझऽ पड़लै ने। बात तऽ ओहो ठीके कहै छ। काका। ए शिवा बौआ। ओ काका, एकटा गप कहत, तोहर पोती जे लवली, एना जे खुलेआम छोरा और संगे जे घूमे ह तऽ ओ तोरा नीक लगे ह की? कथी तू ई बाजि रहल छ बौआ? हम कथी बजै छी हौ काका? हौ अपन नजर से देखल कहै छियै, ओ भी आइए नहि, कतेक दिन देख लेलियै। सहिए बात कहै छ शिवा। हौ, सही गप कहै छै काका, हनुमान जी छी, सीना चीर के देखा दिअ। हे बौआ हे, रामो राम कहै छियौ, तू सब बाहर में देखने हेबऽ ओ अलग बात छै, लेकिन घर में आइ तक नहि आयल छै ने कनिया? हम सब नहीं देखलिए। ठीक है, नहीं देखल तऽ कोनो बात नहीं, हम देखलियै तऽ हम कहै लए एलियै ग। आ एना कर, जल्दी से जल्दी ओकर शादी विवाह कर, नहीं तऽ बाद में बड़ दिक्कत होत। हेतै बौआ हेतै, ला कहि देला, बढ़िए कहलक। ठीक है काका, एहि पर कनि जे है ने ध्यान दिअ, हम जाइ छियै। हेतै ले। मम्मी गे। हाँ, कथी भेलो? भनसा भेलो? भेलो। गै, कतऽ गेल रही? घूम। ककरा पीछे घूमे गेल छली? अपना मन से। ककरा? हे, अपना मन से तोरा के कहलको प्यार कर ले? तोरा ते बड़का हिम्मत? तो प्यार करे ला कोई परमिशन लेता तबे प्यार करता है, तोरे कहला से? हे, बड़का बड़का बात नहीं कर, बुझली की? ई लव सब से हमरा सख्त नफरत छौ, बुझली की ने? पर नफरत है ने, हमरा नहीं है ना। हम प्यारो कर छी ओकरे से, बियाह करबै ओकरे से, आ कोई एहन नहीं है जो रोक लेते हमरा। आ गै, तू हमरा के साथ जवान लड़े भी ना? हाँ? हम बियाह करबो तो ओकरे से करबो, नहीं तो तोकरे से नहीं करबो। अच्छा। मारा कुछ करो हे, ना। एगो एगो बात तू कान खोल के सुन ले, तोरे ओकरे से बियाह करे के छौ तो जल्दी के जल्दी बियाह कर। तो करबे ने, चटवा मोट केकरा होय है? हमरा इने नाम घिना नहीं, बुझली की? नाम घिनाबे का ना, आदमी कुछ नहीं करते, नाम घिनाबे, ई सब हमरे में लागल रही। गए भागला करता थे, भाग गया तो सुने तो बात। कथी? प्यार जब केला ना अपने से तो जो आइए जाके तू लड़का किसे बात कर, बियाह के अपने से बात कर जो, लेकिन आइए। जल्दी कर। हाँ। आइए। आइए का आइए? रात चले के कहता आई जाय बियाह करबै। हाँ, आइए जो अखन का अखन जाके बात कर के। ठीक है, हम जाइ छियै, अभिया जाइ छियै हम। गै, अहिना तू टोला समाज में हमर नाम घिनेने छी ना, आ बात एको रति दायां बायां भेला तऽ हमरा से बुरा आदमी कोई नहीं भेटतो, आ जे कहबो ना से करऽ पड़तो तोरा। कुछो दायां बायां नहीं होते, जखनी हम अपना राजा के कभी बियाह करे ना तभी कह लेते। तोरा दुनी के गलत फहमी नहीं पाल, हम आबै छी बात कह के। देखला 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 कर बात। एको रति शान नहीं घटल छै एकर। घमंड अच्छा छोड़ रुक एकरा हम। हे भगवान, एकर मति तऽ भ्रष्ट नहि भए गेलै। कहाँ अयलै अभी तक ली हो तऽ दिमाग खराब होइ है। एक घंटा से तऽ खार भेल छियै, केहनो के तऽ हम एकरासँ बात करबे करबै। आइ बियाह दिया हमर बाबाके मायके बेसी घमंड है ना, घमंड तोड़े के रहबै। अयबो नहि करै है। धूप लगी आवे मैनू छाँव बन जावा। की बात छै सोना, अते इमरजेंसी में कैला बजेलियै हन? सुनू ने, बात बहुते गंभीर है कि वही दुआरे हम अहाँके ओते इमरजेंसी में बोलेलियै। की बात छै तेहन से? बात छै की, देखियौ हमर घर के आदमी सब कहै छै तू बॉयफ्रेंड जरे जाय पतार घूमै छै, हाथ जोड़ के ई करै छै ऊ करै छै, लोग कंप्लेन करऽ जाइ है। तऽ तू के तऽ दोसर जरे हम बियाह करा दै छी कि तऽ तू बॉयफ्रेंड के कही बियाह करतू, ताहि दुआरे बियाह कऽ लो अपना दुनू। बियाह? अखन हम विवाह नहि कऽ सकै छी सोना। कि बात के बुझू, अहाँ हमरा से 2 साल बाद आ 3 साल बाद बियाह करबे करबै, आ अभियो बियाहे करबै तऽ ओहिमे कथी चाही? हमर बाप ममता दोसर से बियाह करा देतै तऽ हम नहि रह सकबै खुशी अहाँ बिनू। नहि से चीज हम मान लिअ, अहाँसँ प्यार हम नहि करै छी से बात नहि छै, लेकिन हमरो पढ़ाइपर असर पड़तै सोना। 3-4 साल अखन बियाह करऽके हम सोचनैतो नहि छलियै हन, आ बीचमे ई विवाहवला बात अहाँ आनि कऽ धऽ नहि देलियै। बियाह कऽ लै छी कि तऽ अहाँ अपन पढ़ाइ कंटिन्यू राखब ने, के कहियो छोड़ि दिअ ला? यदि अहाँ हमरासँ विवाह करै लए चाहै छी ने तऽ 4 साल अहाँके वेट करऽ पड़त, तखन हम मात्रे अहाँसँ विवाह कऽ सकै छी। हम अहाँ 4 साल के बात करै छी, हम 4 दिन वेट नहि करि सकै छी, हमरा घरसँ तते प्रेशर दऽ रहल है। सॉरी सोना। ए प्लीज ओना नहि बाजू यौ, हम गोर लागै छियै। हमरा गोर नहि लागू, अहाँ अपन जिंदगी जियू, हम अपन जिंदगी जियै छी। लिए जाओ सोना। यौ बात सुनू ना। माय, आब हम कथी करबै? दोसर जोरे हमर बियाह करा देतै, नहीं सोचने छलियै एहन हाल में छोड़ि देतै हमरा। अब तऽ घरे हमरा ये कहऽ पड़तै कि नहीं मानले, माय के बात तऽ मानही पड़तै। हमरा घर ही कहि देने छलै से बात। ककरो पते जल्दी विश्वास नहीं करऽ चाहे। सब फूल तोड़ तोड़ के लए कऽ चलि जाइ छै, एकोटा रहऽ दै छै? भौजी ये। हाँ ये बुआ। आ पिंगला बुढ़वा ने छल ग? हाँ। से हमरा कहल कि आब अपना पोती ला लड़का खोजे ले। आइ ये बौआ, आ ओकर पोती जे खोजना छलै से? खोजने छलै से अखन तक अहाँ नहि बुझलियै? कथी भेलै बौआ से ये? आँय? कथी भेलै ये? उ लड़का धोखा दऽ देलकै। ये धोखा दऽ देलकै? आइ ये, अहाँके जे कहलक खोजै लए, तऽ आब ओकरा संगे के बियाह करतै? ओकरा जरे के करतै? जे सार के कपार जरल होतै से करतै। आइ दुनू गोरे जे हाथ जोड़ जोड़ के घूमै छलै तऽ समाज के लोग नहि देखै छलै? ये तऽ दुनिया नहि देखै छलै? बाबुआ। हाँ काका। कहलियै कोनो भाँज खोज लगलक कि नहि? ओ काका, कते जगह लड़का देखलियै, आ जखनिते लड़की के फोटो देखबै छी तऽ ओकरा चिन्ह जाइ है, कहै ओहि लड़की से के बियाह करतै? ओ लड़की तऽ पहिले से एगो छोरा संगे घूमे है। हाँ तऽ बौआ ये ना सुनू कथी कहै छी, अहूँके ओहि बेइज्जती बात से नहि पड़े के ये ना तऽ पीछे रहू। ठीके कहै छै भौजी। काका हमरा भूत ई सब नहि होता, जा अपन खोजऽ ग। काका नीक लड़का आब ओकरा से कोई बियाह नहि करतै बुझलखिन, तऽ जहिने भेटै है ना तहिने कर दू। अब की करिए, चौदीसी में हमर नाम तऽ घिनैया देलकै, अब जेहने भेटतै तेहने जाति हिला के साथ लगा देबै। हैं देखलियै, आइ आ उएह दिनमे जे रोकना रहितियै पोतीके तखनी एते नाम घिनैतियै। से बात नहि है, हम गेलियै कहै लए तब बुढ़बा के मालूम नहि रहै। ए हम जाके कहली तब उ बुझबे केलकै, गलती तऽ उ छौड़ी में है। गलती केना है तऽ ओकर फल भोगते अपन। भोगते कथी, भोगही पड़तै। भोग दे ले, ले ठीक। ठीक है, जा। सीताराम सीताराम, हे भगवान, जे विश्राम करऽ पड़तै। सीताराम सीताराम सीताराम, हे राम राम। किया हो रामा करम कली खल कोई नहीं मेटत हो राम, किया हो राम करम कली खल कोई नहीं मेटत हो राम। ए बाबा बेटा उमेर में केना ई भऽ गेल हैं? कथी लेना करै छह? कर्म के फल एहि दुनिया में सब कोई के भोगऽ पड़े है बाबा। ई बात सब छोड़ा, हमरा 10-5 होता तो दऽ दा। ओ बात तऽ ठीक है बौआ, लेकिन कते दिन तू एना जिंदगी जीबह, बुझलह कि ने? हाँ, तेना कर चल तू हमर संगे तोहर जिंदगी हम सवारि दै छियह। की तू जिंदगी सवारबा, हमरा हमरे हाल पर रह दा। रे पागल, हम मजाक नहीं करै छियौ, चल तू हमर संगे, तब देख तब तोहर जिंदगी बदलि जेतौ। चल उठ हमर संगे या। ई सामान सब छोड़ सब किछु या, चलिया। रुको, राम राम। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। निकला बाहर। बैठ, इधर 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 इधर। के दैया गे, के छियै? के छियै से बात छोड़, अपने जाइ छियै, बुझला कि नहि? आइ से बढ़िया निमन पर लवली के नहीं भेटतै। बाबू एकरा से केना? चुप, एक शब्द गाली नहीं। बड़ देख लेलियै ओकर प्यार मोहब्बत, लेकिन पूरा गाँव समाज में हमर बेइज्जत कऽ के धऽ देलक। अखन के अखन ओहि छौड़ी के हाथ एकर हाथ में देबै, पठा देबै। बाद बाकी विधाता के लिखल जे रहतै से अपन भोगतै। लवली, लवली गई। कथी है? चले लिया। के दैया के, एकरा के उठा के लग। कैला अनली से बात सुन। तू बड़ प्यार मोहब्बत केला ने, किछु नहि भेलौ। आइ के आइ तू एकर से बियाह करबी, एकर हाथ में तोर हाथ दै छियौ आ जो अपन जिंदगी बसैहे। माय बाबा के समझाबी हम केना एकरा साथे अपन जिंदगी बितेबै, केना रहबै? तू ये कह न, देखी तऽ केहन लगे है। से तू जान तू ओकरा साथ केना के जिंदगी बितेबी, हमरा सबके नहीं कह। बाबा जे कहै छौ से कर। बाबा माया नहीं लगै छै कनि कह। जब तोरा विचार नहीं, जब तोरा हमरा सबके ख्याल नहीं भेलौ तो हम किया तोहर ख्याल करबो? जो अब जे लिखल हेतौ वएह हेतौ, लेकिन हाथ पकड़ा निकल। हम नहीं जेबो ओकरा जने, ओ बड़ दोसर खोज के हमरा बियाह करा दे, एकरा जने नहीं जेबो। खोजले अपन पसंद के ने लात मार के चल गेलौ ने। आ सुन, आइ के बाद तोरा हम एहि दुआरे अनलियौ जे हमर पोती छियै, हमर पोती के साथ तोरा शादी करऽ पड़तौ। सरकार कैला हमरे साथ ओकर जिंदगी बर्बाद करबे? रे मूर्ख, तोरा लागी आरो ई बढ़िया भेलै, बुझली कि नहि? एकर जेहन करनी छलै तेहन भरनी हेतै, एकरा भोगैये पड़तै। ले उठ, एकर हाथ पकड़ आ जो। आइ के बाद तू अपन जिंदगी तू जी ले। तू सब हमर बात के नहीं बुझला ना। ला, अगर हमरा भाग में इहे लिखल है ना तो हम एकरे जरे खुश छी। हाँ जो, खुश रहिए आ घूम के कहियो घर पर नहीं अबिए। जो पागल कहीं के, अब कथी ले मुंह लटकेने छ? जे लिखल छलै अपन भेलै, जे हेतै हेतै हेतै। एहन सबके साथ एहने हेबऽ चाही।